आप सामने देख सकते हैं जदयू के सांसद आरपी मंडल यहाँ पर आ रहे हैं। ये दुर्गा पूजा का आयोजन हो रहा है। ये फुलपरास प्रखंड का नरहैया सुरियाही ये गांव है, रामनगर सुरियाही, जहाँ की जदयू के सांसद आरपी मंडल यहाँ पर आए हैं बतौर अतिथि पूजा में शामिल होने के लिए। ये देखते हैं क्या कुछ होता है यहाँ पे। चिन्है छै नाम से कनि। राम सुंदर यादव बतलाहा है अपने जन्म नाम हँ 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 तऽ रिटायर भऽ गेलै। प्रणाम प्रणाम। की समाचार? अरे बहुत उम्र भऽ गेलै हिनका, तैयो ठीक छथिन। 12 बरस से तो जाते रिटायर चला अब वो जमाने का है। एकदम हमरा नीतीश कुमार जकाँ बाल सजौने छियै। अब बहुत बढ़िआँ, सच कहै छी, बहुत बढ़िआँ से देखियौ। बाल नहि उड़ल। हमरा फोटो हमरा से लिअ, हमरो अहाँके उम्र कनि हमरो लेल लिअ। अबियौ अपने पंडा जी, आबियौ। आबियौ ने भैया, सदन भैया, ठीके छै, आइयो सर। आउ, हमरा गुरुजी स्कूल के छथिन, ओतहि से हम ओतहि से ज्ञान प्राप्त केने छी। हमरा सबके समय में छलखिन अहाँ। हमरा घुमा लो, घुमा लो, घुमा। सर, हर हमेशा अहाँके चर्चा करैत रहियै। हँ, हमसब अहाँके प्रिय छी लोक सब। हमरा सबके जे राम बहादुर बाबू, शोभन बाबू। फोटो लेथिन भाई। कभी जाइ चाहिए ई सब जाइ छै। फोटो घीचते हम लोग, फोटो फोटो फोटो। भऽ गेलै। एहिठाम। जयंती दऽ दिअ ने कान पर कनि। बड़ी धूमधाम से होइ छै कि ओहिठिना पूजा ने? जी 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 जी। आइयो सर। यौ, आब ने, आब ने, के पाछाँ किए छै? आब ने। हेने हेने। प्रमुख साहब, प्रमुख साहब यौ। आबऽ दिन, आबऽ दिन। लौटे पाँच बजे। लिए दिन बारिए बारिए। देखिए ना, देखिए मुखिया जी। हाँ। पंडित जी दै छी, लियौ अपने। भेलै भेलै भेलै, भऽ गेलै। हमरा अध्यक्ष जी के, हमरा दियौ, अध्यक्ष जी के बोलाबियौ। नाम याद करबी, बहुत बढ़िआँ। श्रीमान कहै छै जे इएह जे रामनगर गाम अत्यधिक अपने के नहि, नहि, भऽ मन्दिर गेलै। ओहि मन्दिर पर आयल छलियै ने? जी। रामनगरे है ने? जी। 12 दिन के समय छलै, सब जगह नहि जा सकल। मिथिला प्रेस तऽ अहाँके क्षेत्रमे पूरा चलैए सर। जी सर। ओहिमे लेकिन कोनो कोनो बात नहि।